संग लऽ जे जे फूल आनते रहए आ हम अपन वाला जतेक हमर विद्या जतेक हमर ज्ञान रहे तंत्र मंत्र सबटा हम अपना पुतोहके सिखा देती लेकिन ई धोछिया बेटी केकर बात करैया से नहि जानि आँय एको बेर हमर बाते नहि मानैया तेँ जिंदगीमे ओकरा हम बाल बच्चा लए हम काया बैठा देबै। हमर बुढ़िया एकटा हमर साउस जे छै ए एकटा बात हमर नहि सुनै लए चाहै छै, जन्ने से तन्ने तऽ भाषण दैत रहत भाषण। आइ जे एकर बेटा हमरा देखै लए नहि चाहै छै, बाजिन बाजिन कहै छै, से हम केना करि कऽ रहियै ई बाजिन मुँह सुनि कऽ। सब तऽ सब बोलै छै, सबके बात सहि लेलियै, आ लेकिन घरवला जे आइ तक नहि बजतियै तब ने सहतियै, लेकिन घरोवला कहऽ लागलै बजिनिया बजिनिया। मर गे, कथी खेलो गे छुलछनी? कैला जे छै से भेल बना रहल छी डनिया मौगी नहाइत। हम डनिया मौगी नहि तऽ बड बनाबै छियै। की भेलो? आँय, अहाँके बेटा जे जाइए दोसर बियाह करै लए कहै छै जे बाजिन छी तू, हम केना करियै बताबू ने? अहाँके कहै छी जे डॉक्टर उक्टरसँ देखाबू जाकऽ बेटाके, तऽ देखबै नहि छियै। गे आँय? छुलछनी गे कादिपनी, तोरा तऽ हम कहै छियौ आँय जे जते तू अपना मायके बात नहि ओते साउसके लोक बात मानै छै, तऽ हमर बेटा जे छै से दोसर बियाह करते रहे, तोरा तऽ एहन जे छै से रानी बनती रह, रानी हमर बात करती तऽ, रानी। लेकिन हमर बात तू नहि ने मानै छी, हमर बाते तऽ तोरा झरकल लगै छौ। अहाँके हम बात हम बैठू। नहि मानै छै। आँय? ई जे फूल पान लए कऽ कतऽ कतऽ बौआल घुरै छियै टोले टोले? आँय? गए फुलबरिया गेल रहियै फूल तोड़ै लए, एलियै हम देखै छी बगीचा से, तऽ गोसाई निपबै पूजा करबै ई सब तोहर काम रहो। दिन राति पूजा करैत रहै छियै, दिन राति पूजा करैत रहै छियै, लेकिन हमर बात बताउ तऽ अहाँ ध्यान नहि दै छियै। अहाँ कहै छियै हमर बात नहि सुनै छै मौगिया, अहाँके बात नहि ई सुनै छियै। धोछिया ई तऽ नहि बुझै छै जे हमर साउस दिन राति पूजा किया करै छै, तऽ इहो तऽ दिन राति पूजा करतै, हमरा दिलमे घुसतै तब ने एकरा हम अपन सबटा दऽ देबै शक्ति। गे कथी करै छियै, कथी करै कहलियौ छियै? दिन राति पूजा नहि करबै तऽ खाइ छी कतऽसँ, पेट कतऽसँ भरै छौ, आइ घर दुआर शान्ति कतऽसँ छौ? अच्छा तऽ शान्ति छै अहाँके लिए, घर दुआर शान्ति छै, लेकिन हमरा लिए शान्ति नहि छै ने। हमरा सैटा बाजिन बाजिन कहैया, सब ताना मारैया, उल्हना दैया। आँय? देखी। तऽ हम बाजिने रहबै? ताना हमरे मारै मे छै। खराबी छै, किया ने अपन बेटा के देखबै छियै? खराबी छौ तब ने हमर बेटा कहै छौ, दुनिया कहै छौ, जब तक हमर अहाँके लागऽ लागलियै खराबी एहिके लऽ कऽ किया तऽ हमर बात नहि मानि रहल छी, हम तोरा खराब लागि रहल छौ, तीत लागि रहल छियौ, तऽ जे मोन तऽ से कर। हाँ। हम जाइ छियै गोसाइ नेबै लए, पानि आर जे छै से भरि कऽ घर पोछा कऽ देलही? सब कुछ तऽ बात मानै छियै, सब पोछा कर दै छियै, लेकिन आब अहाँके बात नहि सुनब, एको गो नहि मानब, बुझलियै? आब हमर माय जे कहलकै ने से करबै। हमर माय कहलकै जो बाबा से देखाय, आ तब बाबा से देखा के या तोरा केना ने बच्चा होइ छौ, बाबा बहुत नामी गामी छै, बहुत जानै छै। एकर माय हरा शंख ने निराशी कहलखिन बाबा लगन जाइ लए, कोन बाबा लगन जाइ छै से तू हमरा जे छै से नहि चिन्हलिहन जे हम कोन आदमी छै। सुनै छियै? आइ की? हम जाइ छी अखनी बाबा के पास, अहाँ पूजा करू, पाठ गै। करू, जे मर्जी करे के छै आइ करू। हम जे छै एते उमर भऽ गेल हन से आइ तक कोनो जे छै बाबा ढाबा के जे छै से हम चर्चे नहि केलहुँ हन, आ तू हमर पुतहु भऽ कऽ जेबही बाबा ढाबा? अच्छा। कतौ नहि जाइके छौ। किया ने जेबै? अहाँके बेटा जहिया दोसर लिखल शादी हेतै। करि देतै, जहिया कहिया लिखल जहिया हेतै? लिखल हेतै तहिया बाल बच्चा हेबे करतौ, लेकिन जेना जेना अगर हम कहबौ तेना तेना हमर बात मानबही तकर बाद। एते दिन से बात माने रहियै ने, अहाँके संग में पूजा पाठ करे रहियै ने, अहाँके तब अलगे पूजा ये, ई कोन भगवान के ओ पूजा अलग करै अलग छियै? पूजा नहि होइ छै। आँय, आँय? एना कथी कऽ देलही आ सीधा लाइट मारि देलही चलि देलही। गाय में कहलियौ अहाँ लाइट एन्ने, मारि देलियै? आ घुमि कऽ कहलियौ एन्ने आ घुमि कऽ चलि जाइ छै एन्ने एन्ने चलि जाइ छै, कुबरी एना होइ बुढ़िया छै। ई कुबरी बुढ़िया के तऽ डाँर अथी भऽ गेल छै, बड़ उगल छै, तऽ सोचै छै कि एकरो बच्चा नहि हेतै तऽ एहिना दिन अथी दुनिया कटि ए जेतै। हरा शंखनी। हट बुढ़वा जे छोड़ के चलि गेलै यहाँ कारण पर, ई कोन कहाँ पूजा पर लागल रहै छियै? एना पूजा होइ छै? भोर साँझ पूजा होइ छै कि जादा अथी कथी केना कहलनि पूजा होइ जे छै? बंगहा के बेटी तऽ इएह लाठी से तोरो हम जे छै से सरका देबो टांग के। चल घर खोल, सरका देबो। घर खोल, हर हमरा जा दे। एगो घर खोलि दै छियै, जाइ छियै, जाउ अपन जे मर्जी करै के छै करू, हम जाइ छियै बाबा लग। गै ओ ई धछियाके बेटी मांगलक नहि, बाबा लगन चलि गेल। आब हमरा जल्दी जल्दी पूजा पाठ करऽ पड़त, जल्दी अपन देवीके, अपन शक्तिके, अपन सबके आराधऽ पड़त। नहि आराधम तऽ हमर जे छै से जान खतरा पर कऽ ई पुतोहु छी कि पुतोहु तोरा बच्चा, तोरा तऽ बच्चा लए जिन्दगी भरि जे छै से काया छिछिया देबो। नहि हेतै, हमरा अपना बेटा यऽ नहि आ नहि भेलै, कहै छै मुड़िके पते नहि आ सुधिके लए झखैत रहम। नहि भेलै पोता पोती नहि भेलै, ओहिसँ हमरा कोन मतलब छै? हमरा अपना जे छै से बेटा यऽ ने कल्याण यऽ, लेकिन तोरा हम एकोटा जे छै से बेटा की बेटियो नहि हुअ देबो। कोइके तऽ साफ हम तोरा जड़ि देलियौ। देखी हम जाइ छी आब आराम। ओम ह्रीं क्रीं विच्चे स्वाहा। ओम ह्रीं बाबा क्रीं विच्चे गोर लागै छी बाबा, बाबा स्वाहा। गोर लागै छी। जय हो, जय हो, जय हो। कह, तोरा कोन कष्ट छौ? बाबा, कष्ट कष्ट एहन ने छै, एहन भारी कष्ट छै ने, की कहब, हमरा तऽ कहल बिना रहल नहि जाइ छै। बाज, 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 बाज। 10 साल बियाह के भऽ गेल छै, एको गो बाल बच्चा नहि भेलै अभी तक। आ सैटा ताना मारैत रहै छै, बाजिन बाजिन, ससुरारि से लए कऽ नहि रहतक, सब कहै छै बजिनिया। एतऽ तक तऽ एतऽ तक हमर घरवला कहै छै घरसँ निकल, हम जाइ छियै दोसर बियाह करै लए। आ की पता करियो ने लेने है, बाहर चलि गेल छै, बुझलियै? हमरा फोनो तोनो नहि करै छै। ई बाजिन लए कऽ हम केना कऽ दिन दिन काटबै? बात तऽ ठीके छौ। ओकर मोन जे छै से बौआ रहलो हैं, ओ विवाह तऽ करऽ चाहै छौ। बुझलिही? मुदा तू नहि बुझै छिही। तोरा घरेमे, कने हाथ देखियौ, तोरा घरेमे जे छै तोहर काल छौ। घरमे ओहि काल के काल तू छै? नहि बुझि रहलही हैं। ओ पूजा पाठ नहि करै छौ। ओ जे छै से तोरा कोइ के अपन वश में लऽ लेलकौ है। ओ तोहर जान सेहो लिअ चाहै छौ। गै माय, गै माय। ओ खून चूसैत चूसैत तोहर सबटा मांस तक चूस देतौ। तोरा बाप रे घर में बाप। काल छौ। घर में? हाँ। बाबा, हमर बुढ़ियो हमर बात नहि सुनै छै। कहै छियै माय ये लए कऽ चलू हमरा देखबै लए, से नहि देखबै लए जाइ छै। ई तऽ हमर माय अहाँके बहुत नाम सुनलियै, ई दुखिया इएह छै, तऽ दुखिया बात माथा। छियौ। की बजलही? हँ, तो हम तोहर बुढ़िया बात नहीं सुनै छौ। नहि। बस बस बस, जे काल तोरा घर में छौ ओ पूजा जीव काल। पाठ नहीं करै छौ। ओ महाहक्कल डाइन छौ आ हरदम जे छै मंत्रे के अथी में रहै छौ। तोरा पता नहीं छौ, ओ राति के जे छै से तोरा जहन सब पूरा परिवार सुति रहै छै तखन जाइ छौ ओ हमरा गाछ। घर में आबै छै डाइन कोनो? तोरा घरे में छौ। घरे में? और ओ जाइ छौ, गाछो चलबै छौ, ओ नंगटे सेहो नचै छौ। गै माय, गै माय, हमरा घर में जय हो। एकटा बुढ़िएटा छै ने। हाँ। बाबा, हाँ। हमरा घर में तऽ हमर साउसेटा छै। अहाँके जे घरे में काल छै, तऽ डाइन के कथी नाम छै, बताबू ने। तोरा सास के की नाम छियौ? हैं? तोरा सास के की नाम छियौ? अहाँ एते अंतर्यामी छी, अहाँके बहुत नाम सुनने छी, अहें बताबू ने। हाँ। हमर साउस के नाम। ठीक छै, हम तोरा बतेबो तऽ विश्वास भए जेतौ। हाँ। तोरा सास के नाम छियौ लालमुनिया। ललमुनिया? हाँ। ई तऽ हमर साउस के नाम भेलै ने। हाँ, हाँ। आ डाइन के नाम बताबू ने। ह्रीं क्रीं फट स्वाहा, ह्रीं क्रीं फट स्वाहा, ह्रीं क्रीं फट स्वाहा, ह्रीं क्रीं फट स्वाहा, ह्रीं क्रीं फट स्वाहा। जय माँ काली, तेरे वचन न जा खाली। हाय हमर पुतोह, आज जे छै से धछिया के बेटी बात नहीं मानलक हन, बाबा लंग गेलै। लेकिन कंकाली देवी जतेक छै हमर सबटा या सबटा या अखन हमरा जे छै से अखन हमर जरूरी छै। जखन तू बलि मांगै छली तखन सबके हम जे छै से दै छलियो, रक्त दै छलियो सबके पिए ला, लेकिन अखन हमरा बहुत जरूरी छै। लेकिन या हमर जे छै से एकदम इज्जत मान मर्यादा प्राण सब संकट में छौ। जल्दी आ। जय देवी, जय हिरिम के फट स्वाहा। जय देवी, जय देवी, जय देवी, जय देवी, जय या आ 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 आ। अब लालमुनिया महाडाइन महाशक्तिशाली महाशक्तिशाली। ह्रीं क्रीं फट स्वाहा, ह्रीं क्रीं फट स्वाहा, ह्रीं क्रीं फट स्वाहा, ह्रीं क्रीं फट स्वाहा। जय माँ काली, तेरे वचन नहीं जय खाली। ह्रीं क्रीं फट स्वाहा। आब जो, आब जो, हमर पुतहु जे छै से गेलै हन ओहि बाबा लगे, लेकिन ओहि बाबा के जे छै तू अपन जे छै से शक्ति देखा। जेनाही तू एक क्षण में जाइ छलही आ जकरा कहियो तकरा तू प्राण हेर कऽ लऽ कऽ चलि आबै छलही हमरा लग, तेनाही एखन अगर ज्यादा शक्तिशाली अगर महा जे छै से सेवक छी ललमुनिया महा डाइन के, तऽ अपन शक्ति अपन अपन सब देखा। जते योगिन छी सब एना मुँह देखलासँ नहि हेतौ। की मुँह देख रहल छी? आँय, तोरो कहि रहल छियौ। हाँ, की देख रहल छी? सबके कहि रहल छियौ, एक लाख से खराब नहि से नहि हेतौ। तोरा सबके एक एक के भोजन हम दैत रहलियौ, लेकिन अखन जो सब मिल कऽ जो एहि बाबा के प्राण लऽ कऽ आ तुरंत या फिर जे इच्छा भोजन मांगबी से हम देबो। जय माँ काली, जय देवी, जय माँ काली, जय कंकाली, जय माली। जो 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 जय। बाबा, नाम बताबू ने धचिया के उठनिये या के कथी नाम छै अपना बाप बेटा के नहि खेलै छै अपना सिया के सिया के कोर के रस्सी खा लेतै बाबा ई की भेलै बाबा बाबा गमे गमे आब ललमुनिया महाडाइन महाडाइन ओहि बाबा के प्राण घीच के लोली चल तोरा जे जे छै से मांगबी खान जकरा कभी जे मारि के हमरा एकर रक्त चाही पिए ले ओकरा जरूर हम देबो आब ललमुनिया महाडाइन महा महाशक्तिशाली महाशक्तिशाली केहन केहन गाछ के तऽ जे छै से हक दै छियै कते के कोइ सुनै गेलै कते के सैर बेटा के सबके अथी कऽ देलै हमरा जीवित में ककरो जे छै से वंश आगे नहि बढ़ऽ देबो जे हमरा से अगर मिल कर अभी हमर बात मानबी सबके जे छै से हम कोखि देबो आ सबके बाल बच्चा जे केलियो हमरा से टेढ़े केली ओकर से बेटा के एकदम खा जेबो जहिना रक्त देखी केना हमरा हाथ आबि गेलै ओकर प्राण के रक्त कलेजा अहिना के जे छै से मारि कऽ खा जेबो महाशक्तिशाली हमर पुतोह हमरा से बैर केलकै मना केलिए बाबा ढाबा लगे नहि जाय ला माय के बात मानि कऽ ओ बाबा लग गेलै बाबा के तऽ आब ओकर लहास बनि गेलै लहास प्राण ओकर चलि एलै हमरा पास में आब तऽ हम और शक्तिशाली भऽ गेलियै बबो वाला शक्ति हमरा पास चलि एलै और जतऽ जे काम काज भी हेतै से बबो के आब हम भेजबै।